अहाँ सबके हमर नमस्कार। आइ अहाँ सब एकटा भगवतीके गीत सुनू आओर जे केओ छी एहि ग्रुपसँ जुड़ल सबके से स्वागत अछि, सबके नमस्कार आओर चैत्री नवरात्राके बहुत बहुत शुभकामना। सबके परिवार से एकदम कुशल मंगल रहए, इएह शुभकामना अछि हमर। आओर एहि ग्रुपके जन्मदिन छथिन कमल जी, ज्योति जी, मिथिला संसार जी, सबके हमर नमस्कार। अहाँ सबके कृपासँ छै से ग्रुप चलि रहल अछि, अहाँ सबके मेहनतसँ ई ग्रुप चलि रहल अछि। खास करके कमल जीके बहुत बहुत शुभकामना जे अपना मेहनतसँ ई ग्रुपके ई चला रहल छथि। आओर एकटा भगवती गीत सुनू, आशा करै छी जे नीक लागत। ओहिसँ पहिले जे छै से किछु सप्तशतीके जे छै से मन्त्र सुना रहल छी, तीन चारिटा जे अपना आपमे काफी महत्व राखै छथिन, से सुनू। सर्वाबाधा विनिर्मुक्ता धन धान्य सुतान्वितः मनुष्यो मत प्रसादेन भविष्यति न संशयः। देहि सौभाग्यमारोग्यमं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दुसो जहि। दुर्गे देवी नमस्तुभ्यं सर्वकामार्थ साधिके मम सिद्धिं सिद्धिं वा स्वप्ने सर्वं प्रदर्शय। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। सर्वाबाधा विनिर्मुक्ता धन धान्य सुतान्वितः मनुष्यो मत प्रसादेन भविष्यति न संशयः। आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी। जय जय अम्बे जय जगदम्बे दुर्गा दुर्गति नाशिनी माँ। जय जय अम्बे जय जगदम्बे दुर्गा दुर्गति नाशिनी माँ। तोहरे शरण में एलौं हे मैया, तोहरे शरण में एलौं हे मैया। असरा के दियो न पुराए। जय जय अम्बे जय जगदम्बे दुर्गा दुर्गति नाशिनी माँ। जय जय अम्बे जय जगदम्बे दुर्गा दुर्गति नाशिनी माँ। तोहरे शरण में एलौं हे मैया, तोहरे शरण में एलौं हे मैया, असरा के दियो न पुराए। जय जय अम्बे जय जगदम्बे। लाले लाले अरहुल मैया, लाले लाले अरहुल मैया, माला हम दे लो बनाए। एक बेर माँ अहाँ गर्दन डालो, एक बेर माँ अहाँ गर्दन डालो। अबला के सुनी या पुकार, जय जय अम्बे जय जगदम्बे। दुर्गा दुर्गति नाशनी माँ, तोहरे शरण में लो है मैया। असरा के दियो न पुराए। जय जय अम्बे जय जगदम्बे। कंचन सुराही गंगा जल अनलो, कंचन सुराही गंगा जल अनलो, चरण के दियो न बढ़ाए। हम छियास लगन है मैया, हम छियास लगन है मैया। हमरा न दे बिसारे, जय जय अम्बे जय जगदम्बे। दुर्गा दुर्गति नाशिनी माँ, तोहरे शरण में एलो है मैया, तोहरे शरण में एलो है मैया। असरा के दियो न पुराए। जय जय अम्बे जय जगदम्बे। हम छी अबला असहाय है मैया, हम छी अबला असहाय है मैया। अहाँ रह बसहाय। जय जय अम्बे जय जगदम्बे। दुर्गा दुर्गति नाशिनी माँ, तोहरे शरण में लो है मैया, तोहरे शरण में एलो है मैया। असरा के दियो न पुराए। जय जय अम्बे जय जगदम्बे। लाले लाले अरहुल मैया, लाले लाले अरहुल मैया, माला हम दे लो बनाए। एक बेर माँ अहाँ गर्दन डालू, एक बेर माँ अहाँ गर्दन डालू। अबला के सुनी यो पुकार, जय जय अम्बे जय जगदम्बे। और ई छला भगवती के गीत जय जय भैरव के तर्ज पर में केहन लागल से जरूर बतायब। और सब गोटे के शुभकामना अछि जे चैत्री नवरात्रा के बहुत बहुत शुभकामना। सब गोटे के परिवार एकदम कुशल मंगल रही। और एहि ग्रुप से जे केओ जुड़ल छी से अहिना धार्मिक पोस्ट सुंदर सुंदर पोस्ट सब करैत रहू और सब पर भगवती के कृपा हमेशा बनल रहे। और हिनका तऽ साक्षात जगदम्बा के छनि से महादेव जी कृष्ण भगवान हिनका आशीर्वाद देने छथिन नारायण। ये साल में हिनकर से 4 बेर पूजा हेतनि, जाहिमे खास कए के छै से चैत्री नवरात्रा और आश्विन मास के जे होइ छै ई धरती पर बहुत धूमधाम से मनायल जाइ छै। खास कए कऽ आश्विन महीनामे जे होइ छै, ई तऽ हर गाँवमे छै, हमरो सब गाँवमे मनायल जाइ छै। आओर चैत्री नवरात्रा तऽ आब सेहो हर गाँवमे करीब करीब शुरू भऽ गेलै हँ। हमरो सबक गाँवमे छै से ई नवरात्र, की नाम लोक कहै छै, नवाह, नवाह से शुरू भऽ गेलै हँ। बहुत बहुत धूमधामसँ हिनकर छै से बनायल जाइ छनि, किएक तऽ भगवती महामाया जे छथिन, ई केहन केहन ज्ञानीके जे छै से मोहके बान्हि दै छथिन, ई सबके अपना वशमे कऽ लै छथिन ई। आओर साक्षात महादेव जे छथिन से शक्तिके पूजा करै छथिन, किएक तऽ बिना शक्तिके पूजा केने शिवजी तऽ एकटा सब भऽ जेथिन। किएक तऽ हम अहाँ सबके धरती परमे जतेक केओ प्राणी छथिन, सबके आत्मामे परमात्माके निवास छनि, सबमे शिवके वास छनि, सबमे कृष्णके वास छनि, रामके वास छनि। अपना आत्माके अन्दर इंसान झाँकै छै तऽ हुनका परमात्माके जरूर दर्शन होइ छनि। तेँ सब गोटे से शक्तिके पूजा करू। खास कए कऽ से पुरुष प्रधान समाजमे इएह देखल गेलै हँ जे देखबनि जे खास कए कऽ दुर्गा भगवतीके पूजा हर परिवारमे पुरुष करै छथिन। एहिके दुर्गा पूजाके दिनमे 10 दिन जे छनि से महादेवके जे पूजा होइ छनि, पार्थिव महादेवके जे माटिसँ बनल रहै छथिन महादेव, ई घर घर पूजा होइ छनि। तऽ खास कए कऽ देखबनि जतेक केओ पुरुष छथिन, ओ भगवतीके पूजा करै छथिन, शक्तिके, कि बिना शक्तिके तऽ हुनका शरीरमे शक्ति नहि हेतनि तऽ कोनो काज नहि कऽ सकै छथिन। आओर नारी जे छथिन, ओ महादेवके पूजा करै छथिन। अपना समाजमे देखियौ, इएह पुरानो सिखा रहल छै जे अपोजिट के केना धरती पर जे छै से सम्मान देबाक चाही। औरत औरतके सम्मान दै छथिन, बहुत नीक बात। पुरुष पुरुषके दै छथिन, बहुत नीक बात। लेकिन अपोजिट जे छै, अपोजिट लिंगके केना समाजमे रिस्पेक्ट कयल जाय, केना आदर सम्मान कयल जाय, ई पुराण सिखाबै छथिन। अच्छा, जेनाकि देखियौ ने, साक्षात शिव जे छथिन से पूजा कऽ रहल छथिन शक्तिके, आदि शक्ति जगदन जगदम्बाके। आओर जे शक्ति छथिन आदि शक्ति, ओ तऽ महादेवके पाबैके लेल कतेक तपस्या केलखिन, ओ तहन जाकऽ महादेवके आशीर्वाद भेटलनि। तेँ हम अहाँ सब जे शिवलिंगके पूजा कऽ लै छी, ओतबे महादेव खुश भऽ जाइ छथिन। चलू, सब पर माँ दुर्गाके कृपा बनल रहए, इएह हमर शुभकामना रहत। आओर किछु हमरासँ जे गलती भेल हुए तऽ माफ करब।